नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली एपी शाह म्यूजिक चैनल पर उपस्थित भ चुकल छी। और जो अहाँ सबके ई चैनल के वीडियो सब देखबाक या त प्लीज सबसे पहले हमर चैनल के सब्सक्राइब कर लिए एपी शाह म्यूजिक के, और ओकर बाद बेल आइकन के तो दबाना बिल्कुल नहीं भूलू। और तो और कमेंट करू, अहाँ के कमेंट हमर मूवमेंट, और वीडियो देखला के बाद लाइक करू, शेयर करू, प्लीज करबेटा करू। पानियो नहीं दिल की गला लाग गेल। जनकपुर वाली, जनकपुर वाली खाय ला खाय ला ध दै छी, पानी के देतै? पानी गला लाग गेल। ई लो पानी, जल्दी आनु। कहां है? कहाँ है पानी? पी लो। ओतने लोग सबके बात सुन सुन के त हमर माथा दुखाए लागल। सब लोग कहे अरसिया पड़ोसिया टोला के सब लोग कहे गे तोर घर वाला कथी ला टिकी में जुटी गुने हम, लेकिन ई एकरा त एकांत के कहै छै, एकांत के सुन के बहा दे तेल जी खा बात के। कथी यहां सुनी छी? कथी सुनी छी? हम त कम से कम शांति से खाई दू। त खाओ को ना, हम छीनी छी थोड़ी ना। लोग सब कहे ये जनकपुर वाली ये यहाँ के घर वाला के कथी ला एते टा टिकी है, टिकी कहै छी कते बेर ला टिकी नहीं कटबै है। आ टिक्की में एते बड़का बड़का घी मलिदा कथी कथी सब औस औस के बड़का बनबै है, बुझाइ है कथी न। कथी के नाम लेली टिक्की के? हाँ टिक्की। ई टिक्की जानी छी कथी है? कथी है? टिक्की हमर शान है, शान। ये बाप रे बाप, टिक्की में त बुझाइ एकरा एनसल के टावर लागल है। एनसल के टावर कथी कभी एई में हमरा दादा परदादा के अथी है। कथी? प्राण। ई जे काट देबी त जान ओकरा हम हत्या करी छी। हे भगवान, ये टिक्की में कोन बाबा दादा के प्राण ही कर, बाबा दादा परदादा तकर कहिया मरि गेलै। और टिक्की में मचोरुआ कहीं के एक टिक्की कटा लू ना, लोग कथी कहत। हे भगवान, टिक्की हम नहीं कटाएब, दाली भरी जग एनी से ओनी भ जतै बुझलिए, लेकिन हम टिक्की नहीं कटाएब। अच्छा ठीक है, खाओ, टिक्की नहीं कटो। गोते बकबक केला करी छी त? बकबक केला कर? टिक्की छी पालने कि ओने बुझाया कनिका घी तेल लागल टिक्की में। अच्छा त पालो, टिक्किए के पालो, आ घर वाली के भगा दो, टिक्किए के पालो। लोग सब सब कहत रहे ये तोर घर वाला एते बड़का बड़का टिक्की रखने हो, कथी ला टिक्की रखने हो? त हम कथी लोग के कहिए? लोग के जे कह दियो कि ओई में कहै हमर बाबा दादा के प्राण अटकल है, ओई में आत्मा ढुकल है टिक्की में, त लोग त हंस के मार देती हमरा। मुदा ई त समझते ना। बड़ बक बक कर छी। कोन लोग अहाँ के कहे टिक्की कटावला? सब लोग कहे। अरे तो लोग के दुइयो पैना दै छी अभी। अच्छा कटवा देतै लोग के, आप देतै ई दू पैना। मुँह त लगे बानरे जी, देखो ना पहिने ऐना टिक्की रखने है एते टटा कि लोग देखे हमरा पर लोग थूके है हंसे। लोग के घर वाला बनते सलमान खान, लोग बनते बॉबी देओल, टाइगर श्रॉफ, लेकिन ई बनते टिक्की वाला। लगे है बुझाए एकरा पूरा दुनिया के आत्मा एकरा टिक्की में घुस गेल। टिक्की में बुझाए एनसल के टावर लागल है, कटते कहूं टिक्की के त कट जते टावर। सब पकड़ी है में आ ओने घुस छै टिक्की के। ई टिक्की हमर प्राण है, शान है। ए बाप रे बाप, कोई कि ना घर पर खर नहीं, कान पर बीड़ी, आ से करे टिक्की लगा तीरी मिरी। हम कह दै छी बेसी नहीं बाजू। टिक्की के कहे अहाँ के कटबो सेना बइसी? सब लोग कहे टिक्की कहियो कटवा लिएला, आ ई टिक्की नहीं कटबई। खाओ चुपचाप। राम बाबूजी कतऽ जाइ छी? ए एम्हरे चलल छलियै ओहने बाजार हाट। हाँ ओहने घूम फिर करे लागी, हवा खाए लागी कनी। मचोरवा के कहै छी टिक्की कटावला टिक्की नहीं कटबी। ये देखी ना बुझाए है जनकपुर वाली भौजी के घर में फेर वह टिक्की लागी झगड़ा सब दिन के उतने कहानी। टिक्की लागी? हां टिक्की लागी तो यो वास्तव में एकरा घर में सब दिन वो टिक्की के लाई खाली झगड़ा होई, खाली टिक्की के लाई झगड़ा होई, पता नहीं कैला होई है। कैला ये टिक्की के बड़का बड़का समस्या है। समस्या? हां टिक्की के समस्या जनकपुर वाली भौजी के कटाब। अच्छा अच्छा और टिक्की कटाइबे नहीं रहल, वही के लागी दिन दिन झगड़ा होई है। से बात है, ओकर जान चल जते तैयो नहीं टिक्की कटवा। भैया तू चिंता नहीं कर, ओकर टिक्की तो हम यूं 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 कटा देबे। अहाँ कटा देबे? हां एकदम। है लगाओ बाजी, परान चल जते तैयो नहीं टिक्की कटवा। लगाओ बाजी 1-1000 के। भेले बाजी? हां भेले बाजी एकदम। हां एकदम, हम यूं कटवा देबे टिक्की ओकर। पक्का? एकदम पक्का। आ नहीं कटेली तो 1000 रुपया के देने छी। हां एकदम एकदम। लो चलो लू हेतै लिए चलो चलो। कतबो कहतै तैयो नहीं कटौती, कते करू नहीं करू से नहीं जाए, एकटा हमर बात नहीं करती। मन तो करिया घर में ना रहती। बड़ बक बक करी छी। कथी बक बक करी? हम जाइ छी दूरा पकड़ने, बैल के जाइ छी सानी बोझ दिए, ओते कोनो बक बक केलकी आ जाओ तो जाइ छी लू। खाली डाइन से की छी के खाली बजते के बजते बजते के से एहन बात नहीं बाजू कइले छखन त टिकी के पछा केला छी लागल हमसे पूछी केला नहीं लागू ये खाली लोग सब खाली कथी कहत रही अगर घरो लागे केतेटा टिकी तो कौन लोग कहिए कहू न ओकरा दुइये पैना दै छी अभी हम ई पैना मारही कान एकरा छोड़ देते एकरा नाम टिकी दे हमर देते शान है शान शान है टिकी है कोई ना बुझाय अहाँ के लू त हम अबै छी दूरा पर से आ जाऊ ना मुहूर्त देखे है मुहूर्त होती तब जेबे। मन तो करे की करो नहीं करो मचरवा एकटा हमर बोली निकल करी कहबे त उनटे खते खिटर फिटर कथि ला भइ छै चुली के माटि छाके ला गरमाइल छै। मन त करिए कथि कर मुंह नोच लै छी एकरा। जनकपुर वाली भौजी छी? हां ये जा हमरा घरे बैठू। की कहू भौजी कथि भेल ये? ये कथि भेल? ए पीड़ा से कथि कहू, माथ जे हमर दुखायल आइ भरि राति जे नहीं पूछू। कथि भेल ग? कोनो बीमारी? बीमारी कि बहुत सब बड़का भारी। गे माय गे माय कथि भेल ये? कथि सुनू न। हाँ। हमर घरवाली जे राति खुमा जे हमरा कहलक कथि अही के बारे में जे जनकपुर वाली के बड़ बड़ू पीड़ा है बोलू तकलीफ है बोलू से ओकर बोलू चिंता से बोलू जे कभी कभी सोहिजन लेखा सुखल जाय है से के सुखल जाय है अही दिया कह है। हां ये हो ये से त हो ये पहिने कते मोटाइल रही ये बौआ त नहीं कहू त ये हां ये पता नहीं कोनो सौतीन के नजर हमरा पर लागि गेल से दिन प्रतिदिन हम त सुखाइले जाइ छियै। ये कथि कहू? से बात न है भौजी, त दोसर बात है। कथि? अहाँ के नहीं मालूम है बे? ये साचो रामा रामी हमरा नहीं मालूम। हाँ की कहू भौजी, कारण त अहाँ के घर में हबे जे अहाँ के शरीर सुख के जे रहठा भेल जाय हबे, गाल ताल देखियो त केहन बैठ गेल हबे। बाप रे कते बढ़िया रहल फूलल फूलल गाल सेव लखा लाल सब मुरझा गेल। My गे my ये कोनो धामी तामी लसैली हमरा बारे में कोनो धामी कुछ कहै छला? उ बात न है भौजी। ये कथि? ये दोसर बात है। ये कहि दू न बुआ ये मैं हमरा कहबै त हमरा खैबे से ओ भात हमरा गर्दन से नीचा नहीं उतरते चिंता से। चिंता से पूरे अहाँ के शरीर घट गेल हबे। उ कहावत में नहीं बुझै छियै कथि? कथि कहै छै? चिंता से चतुराई घट जाइ छै, शोक से शरीर घट जाइ छै। ओहे फेरी अहाँ के घर में लागल हबे भौजी। गे माय गे माय ये हमरा तो कुछ समझ में नहीं आबे। क्लियर बात कहू ना कथि कह चाहै छियै यहाँ? आब क्लियर बात की कहू भौजी, अहाँ जैके पछाड़ी परेशान छी, जैके लागी अहाँ हैरान छी, उ सारा समस्या अहाँ के घर में हवे। गे माय गे माय ये हमरा घर में कोनो देवी दावी मनुष्य देवा के बास भ गेलै की? ये वोहू सब बड़का समस्या हवे। सुनू हम कहि दै छी अहाँके फरिछा कऽ। कहू ने ये कारण कथी छै। हाँ। से हम अहाँके फरिछा कऽ कहै छी। ई बात अहाँ बुझू भौजी, फेरू अहाँ जेहने के तेहने पहलवान लेखा भऽ जायब पूरा। ये कहू ना जल्दी, ये हमरा त चिंता से हमर गला सूख गेल। आब धैर्य धरू कनी भौजी, हम वहे बात कहे के लेल चिंता से हमर माथ फूटल जाय छल, हमर नींद रूठल जाय छल, भरि राति नहीं सुतली हम। ये हम सोचे छलियै हमरा घर में पक्का कोनो न कोनो कलेश है, तब हमरा आटा चिखा सुखल जाय छी आ मार के चिखा गलल जाय छी। कलेश? हाँ ये वहू से बड़का। गे माँ गे माँ, ये कथी है कहू ना हमरा ये। अहाँ के हाँ जे घर वाला है ना, हाँ घर वाला हाँ के जे पछाड़ी में जे लटकल हा चोटी जे है बे, मतलब टिकी टिक्की। हाँ। बुझ गेली ना? हाँ ये बस बस वह कारण है बे अहाँ घर के, अहाँ के शरीर सुख के पूरे कारण ओकर टिक्की। ओकर टिक्की जखन अहाँ सब राति में जे एक जगह सुतै छियै ना, हाँ। तो ओकर टिक्की की करके राति में भऽ जायत खार आ सीधे एना के जाके सटि जाइए अहाँ के बाहि में। गे माय गे my. आ उ जे जेना सिरिंज लऽ के जे खून चूसै है ओना कऽ के अहाँ के खून चूस लैए शरीर के आ सूखि कऽ भऽ जाइ छी अहाँ राठा। गे माय गे my. हाँ गे दैया गे दैया, कहे के मतलब ओकरा टिक्की में भूत प्रेत मनुष्य देवा सब ढुकि गेलै। ओ ओकरा टिक्की में अहाँ के जे ओकर अथी जे जे बाबा परदादा सब जे छै ना, ओकर बाबू सब जे छै ना, ओकर आत्मा वास करैया ओही टिक्की में घर बना के निवास करैया। ई मच्छरवा, ई मच्छरवा के कहे छलियै टिक्की कटालू, टिक्की नहीं काटबै छलै, कहै छलै हमर बाबा दादा के गला कटा जायत। आई टुनकी वाला के क्या न गेलियै कि चक्रव्यूह रचै छलै, हमरा केहनो चाही जनकपुर वाली के खून चुसा के उ मर जाय। हाँ सही बात, दोसरे बियाह कली। सही बात कहली भौजी। हाँ रे मच्छरुआ बजर खसुआ टुनकी वाला मुझरका फौती वाला। गे माय गे माय, गे मच्छरुआ के कहै छलै टिक्की कटा ले बजर खसुआ टुनकी वाला मच्छरुआ फौती वाला जुंडा टिक्की नहीं कटबै छलैया। कटतै भौजी उ टिक्की कट। सुनू सुनू अहाँ नहीं कानू, सुनू सुनू हमर बात सुनू। ये सुनू बगर लगै छियै ये हमरा कोनो उपाय बताउ जे उ टिक्की कटा ले हमर जान बच जाय। ए भौजी हम जे राति जे सुनली हमर परिवार जे कहलक, हाँ। तो हम पूरे परेशान और हैरान कथी लागे छी। ओहे आइडिया जे छै ओ अहाँ के दिया लागी हम भागल भागल भागल, ओहे ठेस लागि गेलै धूस देबर गिरो पड़ली ओहि के चक्कर में। आ तब उ हम लाखों के आइडिया अहाँ के दिया ला लिया, अहाँ के समस्या समाधान होतै, अहाँ के कल्याण होतै। हमर बात अहाँ मानू आ तेकर बाद हाँ अहाँ ओ अथी जे होइ छै ने अपन ई आइडिया अगाड़ी बढ़ाउ न। सुनू कहै छी अहाँ की करू। हाँ ये अहाँ जे झूठो के भूत खेलाउ। हाँ आ भूत खेलाउ आ ओकरा कहियौ जे हाँ ये अहाँ आ कहियौ भैया के जे हे हम तोहर बाबा परबाबा तोहर बाबू बजै छियौ जे तू टिक्की कटा ले टिक्की कटा ले। ये ना जे अहाँ कहि के खेलेबै आ भैया जे ई बात सुनतै तो चट दका टिक्की कटा लेत, अहाँ के समस्या समाधान भऽ जेतै भौजी। हाँ ये खेलेबै आ कहबै तोहर बाबा दादा परदादा हमरा पर परछट हो। हाँ तो टिक्की कटाई भी नहीं। हाँ। तो तोहर बाबा दादा के मुक्ति नहीं मिलतो, आत्मा के शांति नहीं मिलतो। हाँ ये बड़ा बढ़िया आइडिया दे दिए के दिया के दिया तो पक्का कटा लेती मचुरुआ। हां कटेबे करते कि बरसों बरस से नहीं हम कर सकली। 1000 रुपया जीत लेलिए अब हम। कटबेबे करबे। आब त हम कटबेबे करबे टिक्की, हम छोड़बे ओकरा। 1000 रुपया तो जीत लिया भौजी। त हाँ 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 हम जाइ छी त जाउ होती त हे। आ बढ़िया से अथी करू भौजी, ई आइडिया अहाँ करबे करब, ओकर टिक्की कटेबे करब। आ फेर देखियौ, आब देखियौ ना, आब देखियौ ना कि की करै छी हम। हाँ, आ तब अहाँ फेरू दनदनाइत रहब, फेरू ओहने शरीर मोटा जायत, गाल फूलि जायत, आ रहत फूलल फूलल गाल सेव जकाँ लाल। अहाँ ई काम करबे करू। लिअ तऽ भौजी हम चलै छी। आइ हेतै जाउ, लता चलै छी भौजी, हेतै जाउ। गे माँ, ये हमरा तऽ पते नहि छलैया कि मछरुआ के टिक्की सब दिन राति के हमर खून पी ले, तैसे हम लैट गेल छी। मुदा आइ आइ देखी ना, नहीं जो ओकर हम टिक्की कटेलियै तऽ हमरो नाम नहीं जनकपुर वाली। देखबै छियै ओकरा हम, मचोरुआ टिक्की नहीं कटबै छलियै, आब आब ना करतै टिक्की तऽ ओकरा हम देखबै छियै केना नहीं कटै टिक्की। दिया दिया कहीं जे साचो के निकल तब नहीं ओकर तो टिकिया के दोषी, तब हम लैट जाइ छियै एते। आ हम तऽ बुझबे नहि करै छलियै। आबऽ दै छी तब देखबै छियै एकरा। अबै ही बुझाइया, रेडी भऽ जाइ छी, खेलाइके स्टार्ट कऽ दै छी। आ तब एकरा हम आइ टिक्की कटा दै छी, अखने टिक्की कटा दै छी। आ नहि जँ कटेलियै एकरा हम टिक्की तऽ हमरो नाम नहि जनकपुर वाली। हाँ चलि अयली, खेलाइ लगै छी। आइरे बा, कथी भेल जनकपुर वाली के? कथी भेल जनकपुर वाली? जनकपुर वाली आइरे बा, खेलाइ लगलै। आय मुरुख जनकपुर वाले, हे मंदबुद्ध, हे हम तोहर परदादा बजै छियौ लखना। लखना बाबा छा? हाँ बाबा, तेना केला जनी जात के देबो, एना केला आबै छा। खुश रह पोता, लेकिन खुश तखने रहबे जखन हमर इच्छा पूरा करबे। कोन इच्छा तोरो कहन? सब इच्छा त करिते छौ, टिक्की रहो कहने। हम तो जानी छली कि टिक्की में हमर दादा परदादा सब है। हे रुक, देखि सब बचा के छौ। रुक, त कथी चाही तोरा बाबा? हे हमर जे इच्छा पूरा करबी। करबो की? जल्दी जल्दी कर, ना त हम जल्दी जल्दी केना करियो? कहबो तब न करबो। हे तोरा मुरी में जे टिक्की हौ, हां हे ओकरा कटवा दही। ए त ई टिक्की के लेल रहते बात है। हां टिक्की कटवा दही तब हम जनकपुर वाली के छोड़ कर चल जेबो। बोल जय गंगा। आई टिक्की जे कटा लेबो त साचो छोड़ देबो जनकपुर वाली। हां हमरा मुक्ति मिल जतो। हमरा मुक्ति नहीं हो, तू हमरा टिक्की में बांध के रखने छे। हम और दादी हमरा लगी बर्तर पे ऊपरी में, आ तू हमरा से टिक्की से बांध के रखने है। हाय ऊ देख तोर दादी खजूर गाछ पर से तकयो, हमरा बोलबे हो हमरा जल्दी जल्दी टिक्की काट के हमरा आजाद कर। ओतबे बात लागी तू जनकपुर वाली के त तंग छो कइने। हां त हम काट ली छोला, ओहे बात ही त काट जल्दी काट। कैची लगा आ जो घर में, जल्दी जो घर में कैची लगा। बाप रे बाप, ई नाटक त काम को गेले जे हम वर्षों बरस से एकर केस कटवा सकले टिक्की 2 मिनट में कट। अभी लग वही जो टिक्की है, टिक्की जान मार देलकै जनकपुर वाली के। रही रही कि जनकपुर वाली लगी खेलाय, ई टिक्की काल है ना। रुक वही जो टिक्की बाबा ला त हम टिक्की कटै छियो। हां जल्दी जल्दी काट। त छोड़ देबो कि ना? हां तू काट ना, हम चल जेबो। हां त से हेला। ओना तो हम नहीं छलिए काटे वाला, हम तो समझे छलिए हमरा बाबा परदादा के एमे जान है, एमे शान है। जल्दी काट, ट्रेन छूट जात। ला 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 काट दे, ला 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 देखो है, ला काट देलियो। ले अब हम जाय छियो, हमर टिकट कट गेलो। हां ये हमरा कथि भ गेल छलै ये? अहाँ खेलाई छलियै, कथि भ गेल छल अहाँ के? के my अहाँ झूली छलियै के देख के कोला खेलाई छलियै, हमरा बहुत लागि गेल छलियै। अहाँ के दुश्मन इहे छला नै? अहूँ कहै छलियै ये टिकी के ला काट देलियै के my के my काट देलियै। आ यहाँ के बाबा दादा के प्राण छलै में त टिकी के ला काट देलियै यार। अहीं देह पर त बाबा आयल छलियै अभी, अहाँ के ओहो नहीं मालूम हवा? बाबा कहला के टिकी काटलियै त नै ये देगे नहीं तो टिकी हम छली काटे वाला, एकरा घी लगा के तेल लगा के पालने छली। देखू त कत कनिका टानी टिकी हो। त आब आप टिकी नहीं बढ़ाबी ना? नहीं आब नहीं बढ़ाबी, आब एहना के आब तेरे नाम बनल हेतै। ये कथि हमरा ना कनी कमजोरी फील बुझाइय। कमजोरी फील बहुते बड़का बड़का आदमी सब बुझाइ हमरा देह पर सवार भ गेल छल। त ठीक है, अभी हम जाइ छी जनकपुर देवी चौक में। हां है हमरा हमरा साथी के गुडिया स्टोर, वही में तेरे हॉर्लिक्स के डिब्बा आनि दै छी। आ हमरा नैहरा में कथि करऽ जेबी या जनकपुर? तो नै के तब लोग सब कहैत रही कि तोर घर वाला खाली कोनो सामान लिया करयो त ससुराइरे में चलि अबी। ये हां कनी घर भटका दियो, कुत्ता भात छू देते। ठीक हेलो हम अबै छी। टिक्की त कटलकै। अच्छा बाप रे बाप, हमर प्राण बचि गेल। जाइ छियै गेदिया गेदिया, बेचारा हमरा नहीं जे कहतै टिक्की के राज त हम त दिन प्रतिदिन सुखाइले चलि जैतियै। आ जाइ छी, धन्यवाद कम से कम कहि अबै छी टिक्की कटा कऽ त हमर प्राण बचा देलक। जाइ छी ओकरा घरे, माथा बान्हि लिअ, पूरा केस तेस अथी भऽ गेल, तब जेबै ओकरा घरे कहला। बाप रे लेट भऽ गेलै, बड़ी देर से हम इंतजार करै छी। अजय भैया अभी तक ले नहीं अलै, शर्त हारल है। हम तो ओकर टिक्की तऽ कटवाइए देलियै। हे राम बाबू। हां चलि एलियै। ए देरी लागि गेल, गेल छलियै नि भैया? अच्छा भैया गेलै देरी लागि गेल, लेकिन मानि गेली। लेकिन अहूँ के मानली ना? बाप रे मानि गेली अहाँ, लेकिन कटवा के छोड़लियै। हम नहीं कहै छलियै करतै, आ कहियो नहीं काटऽ वाला छलै, लेकिन अहाँ कटवा देलियै। हम अहाँके की कहलियै, जे जे काम में हम भिड़बै तो समझू काम के तमाम कहियो के छोड़बै। मानि गेली, लेकिन कटवा देली ने, हम अहाँके परम वीर मानि गेली। लेकिन ठीक छै त ओ शर्त वाला जे ए शर्त वाला रकम हां देबे ने, देबे ने, हम कहि देने छी, जवान दऽ देने छी तऽ देबे करब। देखियौ शर्त में कोनो उधारी नहीं चलै छै कि नहीं? उधारी नहीं कर रहल छी त एकाएकी शर्त लगले ने, लेकिन अहाँ कटवा देली ने, उहे बड़का बात भ गेलै। माँ के देबै, ओहि के लागि दिक्कत न है। जाइ छियै ओकरा तऽ धन्यवाद सेहो नहीं कहलियै। बाप रे बाप, कहीं जे टिक्की नहीं कटैत के उमर दाबा तऽ हमर तऽ पूरा देह के खून पी लेतक ओकर टिक्की। बाप रे बाप, बड़ बहुते बड़का एहसान मन छी हम ओकर, जे हमर घरवला के टिक्की कटवा के हमर प्राण बचा देलक। जाइ छी धन्यवाद कम से कम कहि देबी। बाप रे बाप, उहे सब बुझाइ बैठल। हाँ लेकिन मान गेली अहूँ के। एगो बात कहू तऽ ई जादू कैली केना? नहीं मालूम है केना? अरे जनी जाइत आजकल के हाँ बड़ा कनभरू होइ छै। अच्छा उ दोसर के बात हाँ। फटाक साही कान धऽ लेतै। कान धऽ ली ने? हाँ एकदम आसान से तरीका। हमरो मौका मिल गेल। अच्छा हमहूँ जाके ओकरा चढ़ा बढ़ा देलियै, आ बस ओकर टिक्की के कटवा जनकपुर वाली भौजी के, ओकरा घर वाला के टिक्की कटवा देलियै, ओकरा चढ़ा के जनकपुर वाली के, जनकपुर वाली भौजी के चढ़ा देलियै, चढ़ा बढ़ा और चढ़ हो गेलै। खसुआ गेदिया गेदिया तब कही लोग सब दोसर के बात में नहीं पड़ी, अब दोसर के बात नहीं सुनी। ए मछुआ के बात मान कऽ अपना घर वाला के टिक्की कटवा देलियै। आ देखी ना ई दुनू तऽ साथ लगेने छलैया जे जनकपुर वाली के कान भरि देबे अगर अपना घर वाला के टिक्की कटा देलकै। ई बात कहीं मालूम भऽ गेलै हमर घर वाला के त तब पीठी के चमड़ा गोटी ला लटका देती हमरा मरते मरते भगवान। ओइसे पहिने मत छोड़वा तोरा सबके मरम्मत करै छौ आब तोरा देख बुच्ची जौनी जाइत कोन भर होइ छै रे मत छोड़वा बदर खासुआ तो दोनों पचा देखो ना पचा अरे मत छोड़वा यानी तोहर मन की जनकपुर वाली कंधारू जनकपुर नहीं भौजी हमर गलती ना होबे हमर गलती ना होबे। भाग जल्दी न तो कपाट फोड़ देबू तोरा हम। उनकी वाला बजल खसुआ मत चरुआ गदिया गदिया गे तब कही दोसर तेसर के बात में नहीं पड़ी। आई मछुरवा हमर घर वाला के टिक्की कटा देलकै। हे भगवान नहीं कहूँ ए मर्दबा के मालूम हो गेलै तो हमरा तो लेकिन आई दिन के बाद न केकरो बात नहीं करबै केकरो बात नहीं करबै। अपना घर वाला पर विश्वास नहीं कलिया आई मछुरवा ए बदर खसुआ टुनकी वाला हैजा वाला ओकरा पर विश्वास कर लिए हम। जाइ छी घरे कहीं जे कहि देलकै कोई जनकपुर वाली झूठे के भूत खेला कऽ तो टिक्की कटवा देलको कतऽ के माय गे माय हमरा तो जनकपुर तो नहीं जेबी बुझाइया मरते मरते हमरा हॉस्पिटलाइज करा देते। जाइ छी हम।